बाबूजी कहलखिन अरे समय हम यह कुछ देर के लिए रह जाए छे और तो अपना पिताजी ला जाओ। हाँ ये ठीक है, लेकिन अहाँ ओहिठाम ठाढ़ भऽ जाउ। सही बात। और इस समय अपना स्वामी जी का चोर की सामान बांध के लई। अब हम जाए छी बाबूजी के बंगला पर, बाबूजी के झुक का प्रणाम करी। अब झुकी पारी नबुआ बाबूजी के ये बंगला खुश रहा बउआ चंद्रावती। ए बता बबुआ, तू भाई ऐसा घूर फेर के चल लगा। हाँ बाबूजी। अच्छा, अब थोड़ा मन के अभिलाषा पूरा हो गया। हाँ बाबूजी, फुलवारी में गेलासा जे दिल में ललसा छले ओ सबटा पूरा भ गेली बाबूजी। बहुत सुंदर बड्ड निक फुलवारी छली बाबूजी। बउआ 3 कोण घूम का जब 4 कोण में जब गेलिए, अच्छा, एक मुसाफिर भूखे प्यासे मुंह कान सुखैने ओहि फुलवारी में ठार छलै। ओहि मुसाफिर के कहलिए, मुसाफिर की बात छे, तोहर मुंह कान सुखल छौ, खैने नहीं छा? त कही नहीं, 8 दिन खेला भ गेल। तब हम अपना दिल में सोचलिए जे 8 रोज कही छी खेला भ गेली, तो वही मुसाफिर के हम बांध क हम अपना संगे लकी ली बाबूजी। अच्छा, तुम मुसाफिर से कौन मतलब हो तोरा? क्या मान के लला ओकरा? बाबूजी कहे छली जे नौकरी के तलाश में घूमै छी तै लेल। हाँ, नौकरी? हाँ बाबूजी। कौन जरूरी है हमरा नौकर के बुआ? बाबूजी हम अहाँ के सामने में आनि दै छी और अहाँ उनका से पूछताछ करी। हम कुछ नहीं, जब हमारा पास राज पकड़िया में बुआ जब दूगो नौकर तीसरा नौकर तो हम कभी नहीं रख सके छी, हमारा सामने तो कभी नहीं ला सके छी। बउआ चंद्रावती। हाँ बाबूजी। कोई जरूरी नहीं बुआ, खाए तू भूखा दुखा छल तो लाला बोला के बुआ खाना खिला दो वापस भेज दे। बाबूजी और ओहि मुसाफिर के जे देखलिए तो हमरा बड्ड माया आयल। अच्छा। तो तै लेल ओहि मुसाफिर के हाथ बांध के हम लोग। अच्छा। अरे लाख कुछ भेल बउआ, हाथ बांध के लाब पाँव बांध के लाब, अरे भूखा दुखा है बेटी भोजन खिला दो चल जाते। बाबूजी एकटा और बात है। बात यह छे जे आब हम सोचलिए ई जवान छे और चोहरा वृद्ध भ गेल छे, तै लेल चोहरा के हटा देवे आ एहि नया नौकर के राखि लेबै। कभी नहीं भ सके बउआ, आई के लके चारा चुहमन मकबावर निवासी जात के दुसार 12 वर्ष तक नौकरी राज पकड़िया में तोरा शीश महल के बजलोक बेटी, वह ईमानदार नौकर के तो पैसा हटा दिया कभी नहीं। बाबूजी आ वृद्ध भ गेलै चुहरा, काम काज में शौक नहीं छे, तै लेल सोच के हम कहै छी जे एहि नए नौकर के राखि। अच्छा चोहरा वृद्ध भ गेल हम दोस्त बउआ। हाँ बाबूजी। जब तो सोच लह कि अब हम वृद्ध भेली तू जवान भेला, तोरा पास में दूगो नौकर तेसर नौकर राख के की करब बेटी? बाबूजी हाँ हम अहाँ के सामने में हाजिर करी छी। ठीक है बेटी। आई सवाल मंत्री साहब। बाबूजी यह छे देखा में भोले भाले राजकुमार आबी एहन सुंदर बालक कहै छी हम नौकरी राखब, हमरा बेटा बेटी चंद्रावती। बाबूजी एक मिनट बउआ। नहीं नहीं रे टुनकी वाला जरैया जे जोते हौ, तोरा जरैया जे जोते हौ त नरार वाली के ल के घरे रहते ने। आय नाच में तो जब बुझे छी ठंडी के समय जाड़ लग। हाँ एक तारा बीच खाना गंगौर वाला बेइज्जती भ जावा। बेइज्जती केला होता है? सब छला जाड़ में घरे सुतल आखनी बिहान भेलो तो सब आला नाच देख। रे टुनकी वाला रे तोरा ना है तो नहीं नहीं है, वो तो घरे के कामो कलके या आ एक नींद सुतो लेलके या नाचो देखे है। रे बैठो की बेटा आ तो सब कोई के छोड़ के आयल। मौगी के कहै छली हम नहीं जब वो सत्यनारायण जी के पार्टी में नाच कर, छोरी सब हमरा बड मार मारे हौ, 3 महीना के खैले पीले हमरा निकाल दे। मौगी कहे बजर खसुआ जे नहीं जबे नाच तोरा खाई ला नहीं देबो। रे बैठो की बेटा खाई ला तोरा केना देतौ? सब प्राणी के ई सत्यनारायण मालिक जे हौ तोरा सब प्राणी के गुजर करबो। अरे तोरी बहिनी नहीं तो हमरा सब प्राणी के सत्यनारायण मालिक हमरा गुजर चल। हाँ एकरे में जे सत्यनारायण जी में जे अबै छी तो तोरा बाल बच्चा सबके पेट मुँह चले। हम कम कम गोरा छी, 22.5 गोरा छी, हमरा बात 22.5 गोरा के ई पेट मुंह चला दिया। हां सारा तोरी बहिनी नहीं रे कथि कहले 22.5 गो अरे टुनकी वाला 24 25 22 21 20 होई आ 22.5 के नाम ई रा आया। वही सब गंगौर के आदमी के बुद्धि दिमाग नहीं होई है केना नहीं जनाना के एनर्जी जते हो सब जनाना मर्दाना जनाना केना कहा गेल ई सब जनाना रे। देखी नीचे मर्द है ई मोछ वाला सब हो गया। हां तोरी तोरी बहिनी निमोछिया सब बैठल होते। ए केना हो बोल। 22 गो हमरा भ गेल हो। अच्छा 22 गो पूरा भ गेल हमरा एक तारा वाली के। हां 22 गो भ गेल हो आ 3 महीना के मोगी के आरो हम लोडिंग क देने छियो टुनकी वाला आय रा आज्ञा। त 22.5 गो नहीं भेल से त भेल रे तो बियाह केने छिही कि तू फैक्ट्री खोल देने छिही? तोरी बहिनी मुसरवा मुसरनिया जका जाले हम फैक्ट्री नहीं खोलबो ताले हम छोड़बो। आय रा नहीं नहीं हमरा गांव के मुसर बड खराब। तोरा गांव में मलाह हो? आय रे बा है नहीं वा बदरी झाल बजावे वो मुंह बदरिया मलाहवा हमरा बुझिए तोरी बहिनी के। प्रणाम प्रणाम। खुशी रहो मंत्री साहब, कल्याण बताब। अहू के कनिको नहीं बुझाइत रहब, बुझाइत रहै हम। के कहू त भोर भ गेलै आदमी के झाड़ा झांटी के हग के खाय के टाइम भ गेलै। साले केहन आदमी क्या कहेगा ये जनता? हक करके खाते हो तू। आ सब बात में खराबे बुझैत रहै छी। तेहन तेहन बात बजै है लोग झाड़ा फिर के खलकी है। अरे तू ही तो बता रहा है। सवेर के टाइम भेलैया जते गंगौर वाला है सब नाच देखै एलैया, हम जाके सुति रहलियै। मोछ पर ओकरा पिलुआ लागि गेल। बोलो लोग के मरल में पिलुआ फोड़ी, यहाँ के जिंदे में पिलुआ फोड़ी। रे हरामजादे नहीं नहीं लोग झाड़ा फिर गए थे तो खाते कि नहीं खाते? ऐसे कहो महाराज, सुबह का टाइम है, कोई पखाना जाते हैं, मुंह धोते हैं, उसके बाद चाय पीते हैं, नाश्ता करते हैं, खाना खाते हैं। वह तो हम खाली हवा वैसे तू बोल रहा था कि झाड़ा फिर के खाएंगे। की भेला की भेला? मंत्री साहब आज समय बउआ चंद्रावती फुलवारी गेल छला। अच्छा एकटा देखे में बहुत सुंदर भोले भाली राजकुमार। अच्छा नाम ठेकान अभी नहीं पूछलिए कहाँ के नहीं। अब बेटी चंद्रावती कह रहा है बाबूजी कि एकरा नौकरी राख लिए और चोहरा चोहर मल के छुट दे। ई मुनासिब अहाँ के होइए? नहीं मंत्री साहब नहीं, ई कभी नहीं भ सकैया। चोरा से ईमानदार एगो बात हम अहाँ के सब दिन से समझाबैत समझाबैत रह गेली, लेकिन अहाँ बात के माने वाला नहीं छी। छौरी के मोर मोराइल दौड़ा हरमजादा बोलने का तमीज नहीं है। चलो इधर। हम कहै छी अहाँ खराब बात लोगी हम नहीं। कैसे तुम मंत्री हो? 14 कोस का राजपाट का मालिक है तू। अब वह बात हम तोहरा चोरबा के केना निकाल देबी यहाँ। हाँ ऐसे बोलो। तो सेहे बात हम कहली। मंत्री साहब जाओ बुआ चंद्रावती के समझा दे। ई तो पेट पर लात मारे वाला बात भ जाइए। साल में 3 पौआ खेसारी, एगो धोती, एगो कुर्ता हमरो मिलैया। आई तोरी बहिनी कत से भाग दुख के चलि आयल है, नहीं चलि आयल है, कोनो ठेकान नहीं बुझाइए। काल्हि चोहरा के निकाले है, कहीं हमरो निकाल दे। ई पेट मुंह के सवाल है। मालिक मंत्री साहब पहले हमरा उ नौकर के देखाओ। नौकर? हाँ नौकर पूछे ना बुआ चंद्रावती के। बुआ चंद्रावती के? हाँ बुआ चंद्रावती जगह छौरी छौरी खराब भ गेलै। हाँ मंत्री भैया छौरी खराब भ गेलै। हमरा बुझाई छै केना जो सबसे तू छोट जाइत छै। सब तर मारे छै तो हम बर्दा थोथना पकैला मारऽ लगै छै। थोथना पर मारबू ने कैला तो कथी कहलैया छौरी। हमर 3 गो जाइत होई है। कौन कौन? 3 गो, 3 गो नामे 3 गो। केना? सुन 3 महीना में 3 गो केना होई है? त अखनु कोन जात छै? अखनी अभी बीन बजाबे आ जेहने रात ओहने दिन। अच्छा ई अभी बीन भेल। अभी बीन भ गेलियो। और दोसर? दोसर में भ गेलियो मलाह। मलाह नहीं राखे सलाह। आ तेसर? आ तेसर में भ गेलियो मुसहर। अच्छा तो महीने महीने जात बदले छ। 3 महीना पर। 3 महीना पर हमर जात बदले। 3 महीना के 3 गो 3 गो आदमी के जन्मल है तै पर 3 महीना बदलाई है की तोरा बहिनी के बाबू बाबू रे तोरी बहिनी बाबू बाबू हम 3 गो के जन्मल छी तब ने 3 गो जात बदले छी। हम नहीं करबे तो करै हो बाबू बाबू हमर गला कटि गेल। हम 3 गो के जन्मल छी। हां चला अगाड़ी बोला बढ़ा देलियो। कथी की बात कहा ना? हेलो बुआ चंद्रावती तो कहलो जे हम एगो नौकर जे लायल छिए उ नौकर के कनी हमरा देखा दा। आय अभी तक देखल है ने? अच्छा तो ठीक है यार हम देखा दे। सार के हम देखी त आयो ई जनन्ना है कि मर्दन्ना है हो? सार देखा में है सुंदर लेकिन लगे या दिल के छुछुन्नर। मार खेला देले रे। गलत बात नहीं बजी। ए अया के हम मालिक छियो तो नौकर छे। मालिक छे त की भ गेल? हम जेना जेना बह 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 कहबू तेना तेना बह पड़तो। तो हो तो नौकरे छी ने? हम नौकर छी तैसे कि हम पहले दिन से रहै छी, काफी दिन से रहै छी। अया हम रहबी ने। ए हमरा मंत्री छी, हमरा मंत्री के पामर होई ही नै। मंत्री के पामर होई त नै 14 कोस के राज ओनाहिते जोते छियै। त नौकरो के पामर होती ने? अभी तोरा पामर नहीं भेलियो तो मार के ना देले है। तोरी बहिनी यह नौकर है, ये ने नौकर होई है। हमरा त शंखा में बुझाइय तोरी बहिनी कहीं हमका हमरा कहूं लब शंखो नहीं लाग जाए। पेमचर भ जेबे ने त देवरिया ला जाके बनवा दे। दाल में तो हमरा काला जरूर बुझाइय लेकिन अब 14 कोस के राज में हम राज के मंत्री छी। अब जे मालिक करते सेहे होते, हमरा तई में बस चला वाला नहीं। लेकिन सारी हमरा छुछुन्नर फिर गाड़ी ए तोरा नहीं दै छी गाड़ी, गाड़ी हम गंगौर वाला के दै छियै।